लागै छी। हम अनुरति, हम दरभंगासँ छी आ हमर गाम आसी अछि। एहिठाम बिहारी कनेक्ट के सब मेंबर के और सब ऑर्गेनाइजर के तहे दिल से हम सब बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अति सुंदर छठ प्रोग्राम के आयोजन दरभंगा से उठा कऽ इंग्लैंड में कऽ देलखिन। आइ लगिए नहीं रहल अछि कि हम दरभंगा के कोनो पोखर पर नहीं छी। अति सुंदर ठेकुआ बनेलहुँ, अति सुंदर व्रती सबके संगे काज केलहुँ। अहाँ सबके बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। छठी मैया सबके व्रत पार लगेथिन आ छठी मैया सबके कल्याण करथिन। जय मिथिला, जय बिहार। जय बिहार। नमस्कार, हमर नाम अनामिका है। हमर सासुर कैथिनिया गाँव, नहीं सुनलहुँ, कैथिनिया। हम 17-18 सालसँ यूकेमे रहै छी, पर एहन पहिल बेर भेल जे हम छठमे सम्मिलित भेलहुँ। ताहि लऽ कऽ हम बिहारी कनेक्ट ग्रुपके बहुत बहुत धन्यवाद दै छी। बहुत सुन्दर आयोजन भेल, सबके बहुत बहुत धन्यवाद ताहि लऽ कऽ धन्यवाद। सब गोटाके गोर लगै छी। से हमर नाम छै सोनी चौधरी, हमर गाम भेल घनश्यामपुर गोरखा, घनश्यामपुर थाना, दरभंगा। हम एतऽ यूकेमे 12 सालसँ रहि रहल छी। एक दू बार देखलहुँ हन छठ प्रोग्राम, लेकिन एतेक एतेक भव्य तरीकासँ जे एक एहि बेर आयोजित भेलै हन प्रोग्राम, से फर्स्ट टाइम भेलै हन। हमसब एकदम मन खुश भऽ गेल। हम एतऽ अपन घरवाला शिवेंद्र सिंहके साथ एलहुँ हन। हमर सासुर पटना छै, लेकिन हमर गाम छै भराठी, सिमरी थाना। और हमर बेटियो आयल हन 8 सालके एतऽ, और खूब मन लागल हन, एकदम मन बड खुश भऽ गेल हन। भोरके अर्घ लए एकदम लाग नहि रहै, एखन तक वेट कऽ रहल छी कि भोरके अर्घमे के एक्साइटमेंट लए। सर, अहाँ बाकी सब जे बिहारी कनेक्ट के थ्रू भेलै हन ई सबके प्रोग्राम, एंड बहुत आभार हमर जे हमर सबके बिहारी कनेक्ट के छथिन मिस्टर ओम प्रकाश, हुनका बहुत बहुत आभार। और हम सब मिथिलांचल वाले सब मिल करके यहाँ पे छठ मनेलहुँ, और भी बिहारी के लोग सब मिलकर छठ मनेलहुँ, बड नीक लागल। से जय छठी मैया, जय बिहार। सब गोटे के गोर लागै छी। आइ हम सब, हमर नाम प्रीति झा भेल, हमर गाम चनौर, जिला दरभंगा। और आइ बहुत खुशी भऽ रहल अछि जे छठ के महापर्व के अवसर पर हमसब सब गोटा फैमिली के रूप में आइ एकरा सेलिब्रेट कऽ रहल छी एतऽ। और हम बिहार कनेक्ट के बहुत बहुत धन्यवाद करै छियै जे हमर सबके ई चांस भेटल और एतऽ एहि चीज के अटेंड करे के मौका भेटल। से जय छठी मैया, जय दरभंगा, जय मिथिला। जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला, जय भारत, जय छठी मैया। बहुत अच्छा लग रहा है यहाँ आकर, लग ही नहीं रहा है कि घर से दूर हैं। यूके में ये हमारा पहला त्यौहार है जो कि हम लोग सबों के साथ मिल करके मना रहे हैं, और जितने प्यार से मना रहे हैं और जितने सहभागिता के साथ मना रहे हैं, लग नहीं रहा कि लोगों से पहली बार मिल रहे हैं। तो ये प्रताप है छठी मैया का, ये प्रताप है इस महापर्व का। और ऑफ कोर्स सारे आयोजक, सारे संयोजक, इन सब की कोशिशें हैं जिसकी वजह से ये सारा आयोजन बहुत ही अच्छा चल रहा है। जय छठी मैया। जय छठी मैया, जय छठी, जय छठी मैया। हमर नाम विमलेश छै। हम हमर गाँव सरडीहा, जिला सहरसा, बिहार से छी। हम सब एक्चुअली यहाँ पर 12 साल से छियै, बट पहली बार फैमिली के साथ छठ, क्योंकि हम 12 साल से हम सब फैमिली पूरा मिस करे रहिए, कभी नहीं जा पावे रहिए छठ में। लेकिन ई बार बहुत अच्छा लागलै, क्योंकि हमर वाइफ वो स्टार्ट करलखिन पहली बार छठ यहाँ, आ वो डेस्परेटली ढूंढे रहे कहाँ छठ करबै, बट ई प्लेटफॉर्म बहुत अच्छा प्लेटफॉर्म मिललै सबके सब, अजय जी, ओम प्रकाश जी, जते जते वॉलेंटियर थे सब अच्छा प्लेटफॉर्म देलखिन यहाँ, आ बहुत अच्छा लागलै। डेफिनेटली हम सब अब आगू और सब साल करबै, सब मिलके, सब सब लाइक फैमिली, हमर फैमिली लाइक हमरा सबके नहि मिस करै छी, लागै छै कि हाँ, हम पूरा गाँव उठि के यहाँ पर आबि के सब करि रहल छी। तो जय जय बिहार, जय मिथिला, जय भारत, जय छठी। आशा करै छी अहाँ सबके हमरा सब हम जे हम सब जे यूके से कनेक्ट केलहुँ से नीक लागल। हम ललित जी के बहुत बहुत धन्यवाद कहै छियनि जे मिथिला मिरर से जे हमरा सबसे जुड़ला और हमरा सबके ई मौका देला जे बिहार के जनता के बीच में हम सब यूके के निवासी सब अपन छठ छठ व्रत के सारा चीज देखा सकी। हम बहुत बहुत धन्यवाद करै छियनि शिवेन जी के जे ई सारा चीज पहुंचाबै में फुटेज हिनकर सबसे बड़का हाथ छै। और जय छठी मैया, जय छठी मैया, जय मिथिला, जय बिहार, जय जय हिंद। छठी मैया ममता दुलार। ममता दुलार पिया के स्नेहिया बनायब मैया देव सुख सार मैया देव सुख सार नारियल के राख दौरा साजल नदिया किनार साजल नदिया किनार सुनबै अरजी छठी मैया बड़ कुल परिवार बड़ कुल परिवार घाट सजेलो मनोहर कैलो भगती अपार कैलो भगती अपार लियो रग छठी मैया दियो आशीष आजा दियो आशीष आजा पहिले पहिले छठी मैया कैलो बरत तोहार कैलो बरत नमस्कार, हमर नाम अविनाश भेल। हम सब परिवार अपन पत्नी और बच्चा संगे आइ बिहारी कनेक्ट यूके के सौजन्य से जे ई छठि महापर्व के आयोजन भऽ रहल छै इंग्लैंड में, ओहिमे सम्मिलित होय लए एलहुँ हेँ। ई हमरा सबके लेल अपार हर्ष के बात और गौरव के बात कि अपन गाम घर से एते दूर रहला के बावजूद आइ हमरा सबके ई एहन मौका भेटल है कि साथ मिलकर गाम घर जकाँ एहि पूजा में सम्मिलित भऽ सकी। तऽ इएह कहब, जय मिथिला, जय मिथिलांचल, जय बिहार। ई सब साल होइत रहए और हमसब एहि कार्यक्रम के एहि साल जकाँ सब साल सफल बनाबैत रही। अजय जी, अहाँ अपन विचार कहियौ। मैथिल के मिथिला से बाहर निकालि सकै छी, लेकिन मैथिल जे छै मिथिला के जतऽ जेतै लऽ कऽ जेतै। आइ ओकर सबसँ बड़का उदाहरण आइ इंग्लैंड में ई उत्सव, महा उत्सव, महापर्व हमसब मना रहल छी पहिल बेर। और ई मिथिलांगना सब, अहाँ हिनका सबक उत्साह देख लिअ। हमर नाम अजय झा, ग्राम डुमरा, मधुआपुर, मधुबनी सँ। और हर्ष और एहि तरहक उत्साह बहुत कम देखल गेलैए जे आइ हम देख रहल छी एहि छठि के महामहिमा। और एहि महिमा गान में सब गोटा सम्मिलित छी। जय मिथिला, जय मैथिल, जय मैथिली। अपन नाम जी बताएं। हमर नाम पंकज झा भेल। हमर गाम गनौली अछि, मधुबनी जिला में पड़ै छै, अन्नाठारी थाना के अंदर। हम सब मिथिलागण सब मिल कऽ बिहारी कनेक्ट से जुड़लहुँ और एहि महापर्व में सम्मिलित भेलहुँ। एहि लए बिहारी कनेक्ट के हम बहुत बहुत धन्यवाद कहै छी। और बहुत हर्ष लगैया जे सब मिथिलांचल के लोग के देख कऽ जे एक मतलब एते नीक लागि रहल छै जे अहाँ सबके हमसब कहि नहि सकै छी। लागि रहल अछि जे हमसब कोनो पोखरि के किनारे छठी मैया के व्रत मना रहल छी कोनो मिथिलांचलक गाम में। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। आप बताइए कैसा लग रहा है यहाँ पे व्रत करके? बहुत अच्छा लग रहा है। मेरा नाम सोमा सिंह, मैं सहरसा से हूँ और सबके साथ पूरे परिवार के साथ बहुत अच्छा लग रहा है। यहाँ पहली बार यूके में बिहारी कनेक्ट के सौजन्य से व्रत हम लोग सेलिब्रेट कर रहे हैं, बहुत अच्छा लग रहा है। बताइए अपना नाम। राजीव चौधरी, हम अहाँके मनीगाछी सँ छी, मनीगाछी में गोल सँ। बहुत हर्ष के बात छै कि एतऽ बहुत बढ़िया इंतजाम भेलैए और बहुत खुशी के बात कि हमसब एतेक दिन के बाद एक साथ मिललियै, बहुत खुशी के बात छै। हमर नाम राजीव सिंह, हम अंधरठारी गाँव से छियै, मधुबनी जिला, एहिठाम 10 साल से रहि रहल छी। हम अजय प्रकाश झा, चुनापुर गांव, पूर्णिया डिस्ट्रिक्ट। आओर हमसब एहि पर ई पर सेलिब्रेशन वास्ते किछु सालसँ वेट करै छलियै, प्लानिंग करै छलियै। आब बहुत दिनाके बाद ई मौका भेटल कि हमसब सब मिलके एकरा as a unity of Bihar, as a unity of UP, as a unity of Jharkhand एकरा हमसब प्रेजेंट कर रहल छियै। बहुत ही अपार सफलता भेटल छै। अगला बेर आर किछु धूमधामसँ हेतै। जी, हम पवन झा, ग्राम कैथिनिया, झंझारपुर। आओर हमरा सब गोटे अति प्रसन्न भऽ रहल छी जे सब गोटे मिल कऽ एहि छठि पाबनिके प्रारम्भ भेल यऽ, बुझू बिहार कनेक्टके सौजन्यसँ। आर उम्मीद करै छी जे कंटिन्यू रहै। आर सब गोटाके बहुत बढ़िआँ शुभकामना आओर आगाँ देखैके कोशिश करै छी। आलोक चौधरी, गाँव नेहरा भेल, दरभंगा जिलामे। अपार हर्ष अछि, I mean शब्द नहि अछि जे कहि सकै छी कते खुश छी हम। एहि सब गोटा परिवार जकाँ बुझाइ छै, यू नो एंड जे एकटा मिसिंग एलिमेंट छलै, एकटा जे मिस होइ छलै छठि, तकरा एक तरहसँ खाली पूर्ति केलकै ई जगह, तऽ बहुत हर्ष भऽ रहल अछि।